कते देर से बैसल छी हाथ पैर धो के। लाओ खाना लाओ। निकालते त रही। भूख से जना बुझाई हालत खराब है, पेट में चूहा दौड़ी। जा आ ई कथी ल के लेन दाल भात तरकारी? मर त कथी आन के दो जे बनते घर में सेहा नहीं खइबै। हम दाल भात तरकारी खाय ले ससुराल में। हां त कथी दो? लोकर कुटुम आबे मर मेहमान आबे त मांस रे मछली रे मुर्गा रे अंडा रे ई सब दे कि दाल भात तरकारी खाओ। ए पर से कहते तरुआ पापड़ दे दितिए बना के। बैसू पहिले। काल्हे खुना त अहाँ के देलक हन माछ बना के घर में। हां त रोज रोज जे माछ मुर्गा तकबै तरुआ तरबी तकबै त कत से की से? त काइल ना देलकै लेकिन अखन देखियो त ई पर पाहुन के एहन खाना देते दाल भात तरकारी सुखले सुखले फेर राति में बना दे। हम नहीं खाबी खाना। हटाओ हटाओ खाना। कहे नहीं है सेहा पर ई दाल भात तरकारी हम खाबे ता पर कथि छै पाहुन छै के कथि छियै? खा लियन किया हम नहीं खाबे खाना। झूठे के घिनबैत रहै। लोग के देखै छै ससुराल में जा है त तरुआरे भुजवारे 56 प्रकार के भोजन देहे बना के खाइला। हैं आई दाल भात तरकारी हम खाएब। इसे प्रतिष्ठा ना हमर अथी हो। खा लियन हल्ला नहीं करू। हम नहीं खा दाल भात तरकारी। मेहमान बुढ़वा बाप खेत मेहमान। हां कहू ना की कहै छी? अरे जा दू चार दिन खा लिया तकरा बाद हो नहीं भेटत। जरूरी नहीं छै हम नहीं खा दाल भात तरकारी। हमरा मुर्गा मछली चाही नहीं त अंडो कम से कम आनि दिया। बिसैन चाही। जब तक बिसैन नहीं खाइ तब तक हमरा मने नहीं लगे। आना अन्न हमरा अंदर धसबे नहीं करै है। हे हर थेथर छी। कथी हे हर थेथर छी? हैं आइयो ककरो ओहिठाम जे जेबै हैं त कते दिन थिया? त दाल भात चोखा खाओ मार भात खाओ। कुटुम छियै ना यो पाहुन छियै घर के मेहमान छियै। लोग सब कहै छै अतिथि देवो भव। हां हां त भगवान छियै। भगवान के जेना रखबै तेना। एक दिन ले आबै छै तकरा 56 प्रकार खिबै छै। आ जे जमामा मेहमान आ जमे महीनो महीनो दिन सालो सालो रहै छै ससुराल में। हाँ। त ओकरा घरे परिवार जका नून रोटी खाइ छै त खिबै छै लोग। त कथी भ गेलै? कोनो जादे दिन भेलै हन? 1 साल 2 साल भ गेलै। 1-2 महीना त भेलै हन रहला ना। 1 महीना करी भेलै। रोज रोज कत छै कत से अइतै? जत्ता से होतै तत्ता से देतै। बुढ़वा आनि के देतै अपन शरीर बेचो। नहीं नहीं ठीके छै बेटी। नहीं नहीं मेजमान छथिन ठीके कहै छथिन। आ एकटा करू ने मिरान हमरा संगे चलू बुझलियै? आ जे खस्सी के मांस पसंद हैत से कीन लेब। हां त चलू पर रुपया दियो। नहीं नहीं रुपया संगे चलू ना। कहलहुँ कि ई सीमेंट वाला बोरा छै माथ पर उठा लिअ। हां ये बचि गेल छै काज लानी दऽ देबै वापस कऽ देबै 300 रुपया देतै। हां त ओहिसँ लऽ लेबै आ 200 हां कथी के हर माथ छै? हम मेहमान छै सीमेंट के बोरा माथा पर लऽ के जाओ। मेजमान होइ छै 2 दिन 4 दिन 5 दिन के। हां 15-15 दिन के लेल मेजमान नहि होइ छै। जमा छी जमा के करब जमा छी जमा के करब। दो ककर छै बेटी के राखना छै तै लए के ई धरना खसा देने छै। 2 महीना भेल जाइ छै। हां त की नहीं रहू खस्सी के मांस चाही। हमरा घर में रहते ओते तमरा खस्सी के मांस खिएबा मुर्गा मांस खिएबा माछ खिएबा हमरा घर में नहीं छै। आबो जो। नहीं हम नहीं जाय वाला। जा अपना घर में। एते आसानी से चल जेबै अखने अखने। अभी 6 महीना रहबै तब बैस के खेबै 6 महीना खूब खा के जब से खाओ से कहै से कहै से हम दाल भात तरकारी खाओ। घिनबैला छथिन खाली। घिनबैला त कथी पूरा टोला मोहल्ला में घिना देबी हम। जाउ ने घिना दियौ ने। आइ के 4 लोहा थूक देत लोग। थूक दै की छ की जाबे छ तू कथी छियै? ये गांव में लोग चलै छियै घिनबैला या लोग के जमा घर जमैया बैस गेल घर जमैया भ गेल की जमा? हां कहे दियौ कहे त कहे दियौ हम खेबै बैठ के आराम से। तोर बाप कमा के राखना छौ ये। ए बुढ़िया जादे नहीं बोलू जे कह देली हन। चुपचाप मछली ल के हट पर से। बापा घर से पैसा लाबे की जहां से लाब खून बेचू शरीर बेचू। हमरा अलग रुपैया नहीं छै। नहीं छै रुपैया। रुपैया चाही त हमरा जका जोन जका खटू। हे एकरा से मुंह नहीं लगबा झी जमा से। कथी? एकरा विदा किया अपना घर में। कत विदा करबे? हम नहीं ल जाय वाला छी। जा 6 महीना बैठ के खेबै। हम अबै छियौ। कत्तो नहीं जेतै बेटी एते रहत। भले हम चल जेबै लेकिन ई बेटी एते रहत। हां त जाउ ना। हम नहीं रहब। राखबै त दौड़ दौड़ एते महिला लगा दै छै। किया रहब? हम खेबै हमरा जल्दी लाउ मांस मछली आनि हटिया पर खाबो। चैन से खा दै छन। आ एत आबै छथिन त माछ मुर्गा ई उ। तू हमर पैछ किया नहीं लड़ छा बुझा? किया हमर पैछ लड़ छा कर? किया लड़ की करे हमेशा? हम अबै छी। देखी नीक नीक जे खाइ के रहा ना त ससुराल में जाके बैस के 6 महीना बैस के खाओ। घर पर त कोटा वाला चावल खाइ छलियै। कपड़ा ले लिया जल्दी आब। छौरी नहीं रहतै नहीं धरना खसेतै। एकरा विदा करबै। कता विदा कर? हम विदा होय वाला नहीं छी एते आसानी से जाय वाला नहीं। बेटी के तोरा से बियाह के लिए अपने ला राखै ला हरदम। और नहीं त की अहाँ के संपत्ति में बेटियों के अधिकार रहे है, जमाइओ के अधिकार छे। बैठ के खेबै, जादे करबै त आधा के हिस्सा फटवारा कर। घर में खला ढुकै छौ, माछ मांस नहीं खाए होइ छौ अपना घर में। घर में हमरा नहीं मिलै है तब ना हम ससुराल में ली। हां तंग क्या देना ये हमरा ई घर में का देन है बुढ़िया कहीं। एकटा टका आब नहीं। चल 500 रुपया एगो हाफ जाइ छै मांगे मांगे में दारू पीबै। हमरा एकटा टका अखन छेबे ने। घिना ल निकला। देखै छी देखै छी एहन छलै अखन कमाइते अपना घर पर रहते। ये ले 2 महीना धरना खसा देलक। हम नहीं कमेबे खटेबे माय, कहली जल्दी दियो ना 500 रुपया। नहीं छै हमरा एको टका, जल्दी आब निकल जा। नहीं निकलबै, हम थाकल छियै, कनी माथा में तेल लगा देब, कनी मालिश कऽ देब, घर में छी मालिश कऽ दे। यहाँ धी जमा छै और गाम में लोग के जमा नहीं छै। आ निकालबो त निकालबो घर से, देखैत न रे। सुन ए फुलदाई ओ चोर बढ़िया तरीका से घर पे भमिया दे। हां हां मन सुखा रे, ए मन सुखा कक्का तोरे ओइठाम चल। की बात महींस कुटला चल लेली। हमर बाबू हमरा बात कहलो सर के महींस भोकरे हो जो। कहले बौआ 1000 रुपया दे। किया हो किया कोई काज छ की घर में कुछ? नहीं नहीं दवाई उवाई नहीं नहीं, दवाई के नहीं जरूरी छै। त बेटी जमा छै ना। हां बेटी जमा। हां त कनी जेबै कनी मांस लेबै आ किछ और सामान सब छै। हाँ दऽ देबौ, बहुत जल्दी दऽ देबौ बुआ। बुझा हो बुढ़बा हो हो केनको तोरा बेटी जमा के शरम लिहाज नाम की चीज नहीं छौ। हैं अरे एते दिन है गेल बेटी जमा आए ले काल चल जाए है आ एते दिन से रखने छहक तो किया बेटी के विवाह केलहक? हैं नहीं करता हो किया समझाबे जमा के कि नमाने तो किया रहो छै लोग तो उलहन दै है। ए बाबा बाबा भाग लो भाग लो। रुपैया की मांग देलियो, रुपैया की मांग देलियो, लगला हमरा प्रवचन दिया। है नहीं देबाक छौ तऽ नहीं दे, बेटी जमा हमर छै, घर हमर छै, खियाबै छियै हम। 1000 रुपैया लेबो। हाँ तब किछु बढ़ाइए के देबो, बुझली ना। अहें एहन एहन ससुर ना बेटी जमा के मन बहका के रख दै है कर आ इएह मन बहका रहे ने ना तो कोई काम धंधा नहीं करे आ ठाठ से उ तो बुझे हमरा ससुराल में मान दान तो होबे करे तो काम काज किया बरब। ओना अहाँ ना एकदम अपना जमा के ना कोरि बना के रखने छियै, कोरि बना के। रे बौआ जहिया बेटी वाला हेबे तहिया बुझबी कोरि बना देलियै। रे बेटी जमा जो अबै छै तऽ भगवान होइ छै, बुझली ना। हमरा सबके बहिन नहीं छै, हमरा सबके बहिन के विवाह नहीं छै, हमर बहिन ससुराल में नहीं रहै छै, कहाँ अबै है, कहाँ 6-6 महीना बैठे। कहि देलियो देबाक छौ तऽ दे आ नहीं देबाक छौ तऽ बेइज्जती नहीं कर। अच्छा सुना हम तो एडवाइस दै छलियै कि नीक बात कहै छलियै, नहीं समझ कोई बात नहीं। हाँ तोरा 1000 रुपया घर पर आके लऽ लिहा फिर हमरा दऽ दिहा पैसा, मगर तोरा नीके ला कहै छलियै। नीके ला कहै छलियै जेना फोकट में मांगै छै दामाद बेटी हमर आ करेज जरै छ तोहर। हैं ओ हमरा किया करे जरते हो? की हाल छै शनिचरी जे कहियो सासुर जाय के नाम नहि लै छै, कहियो न जाय के नाम लै छै आ खाली कहत हम नैहरे में रहब नैहरे में रहब। ई कोनो बात भेलै? शनिचरी छियै की भेल? ओने कतऽ जाइ छियै? काम छलै तै दौड़ जाइ छी। काम से काम से जाइ छियै? हाँ। अहाँ कतऽ जाइ छी? पाहुन घरे यऽ? हाँ घरे छथिन। हमहूँ जाइ छलियै कोइ कामेसँ। की भेलै? नहि कहलहुँ जे पाहुनके एतै देखै छियै अहाँ सबके ताहि दुआरे। सासुरमे नहि मोन पड़ै जाइके? हाँ किया नहि, कियाकि से के कमेल खाइ छी, अहाँके बाबूके कमेल खाइ छी, ताहि दुआरे अहाँके करेज पर ने एकदम सर लोढ़ी गुड़कऽ लागल आब। ई कोना बात भेलै? पुछली तऽ कोनो किया पुछली अहाँ एहन बात हमरा? देखिए बेटी के लोक बियाह करै छै सासुर बसैला नैहर मे रहैला नहि। की है बेटा रहतै my बाप लग बेटी चलि जेतै दोसरा लग। हां ई तऽ भगवाने के रीत बनायल छै, बेटी के भगवाने के बनायल रीत छै ना। हां जे बेटी रहै छै तऽ आन घर के पराया घर के भऽ जाइ छै। नहीं नहीं रीत बनायल घर के अपन भऽ जाइ छै। सुनू ने तऽ रीत बनायल छै तऽ अहाँ जकाँ कोनो हमरा my बाप नहि पुछैया, अहाँ जकाँ कोनो भाई भौजा नहि पुछैया जे नहि जाम नैहर। नैहर में कते दिन भाई भौजा साल भर पर 6 महीना पर 2 साल 1.5 साल पर जेना त मान आदर होइ छै। आ ई दौड़ दौड़ के जे हार में से हम घर बना कर रही हां ये कोन मान आदर? हां कथी के कमेल खाइ छै my बाप के आग पर छै सौसे गांव मौगी मर्दाबा, आग पर छै सौसे गांव मौगी मर्दाबा। अहाँ के से के नहि कमेल खाइ छी, अहाँ के बाप के नहि कमेल खाइ छी, तखन से इज्जत कर छी ताहि दुआरे हमरा प्रवचन देने जाइ। My बाप के कमेल खाइ छी, अहाँ के से के कमेल नहि खाइ छी, बाप के कमेल नहि खाइ छी। हाँ एखन हमर सैया छै एहिठाम, हमही छियै, 5 गो धिया पुता जन्मेबै सेहो एतै रहतै, एतै घर जमाइया बस सब से भाई बाप क बढ़िया से बना ले त महा हो जाई आके कला एक पड़ैया आके कला एक पड़ैया हमरा किया दूस वाक लोग सब के अच्छे नहीं लागत रहे सोनता का की गे। हां एना सुन न की की कहल चाहै छी ले कह हमरा गे की कहबो कक्को मिललो छल त कक्को के निके बात हम कहलिए कि बेटी जमा के कते दिन तक घर पर रखबहक। अरे बेटी के विवाह कऽ देलक त ओकरा कहक ससुराल में बसतै घर आ तोरो इएह बात हम कहै छियौ अहाँके नीक लागै छौ। एते दिन से 6 महीना से बेटी जमा घर पर ढोरस याद आके रखने छै आ तोहर बेटी के देख के तोहर जमा के देखे गाँव घर के लड़की सब सीख गेल हन। हमरो बहिन कहै छै भैया हमहूँ आबै छियै रहबा बैठ के कहै छै बौआ बड हे हर जेबे नहि करै छै की करिए दी जमा के नहीं जाइ छै हे हर छै हे हर है। देखी हर चीज के सुधार छै कांच करची के पता है केना लिबायल जाइ छै गरम कऽ दै छै आ जेना मुरबी न तेना मुर जाइ छै। अखन कांच करची छौ जेम्हर घुमेबही न तेम्हर ओ घुमि जेतौ ओकरा तऽ सख्त करे पड़तौ। बौआ की कहबो हरदम कहै छै कि मुर्गा अंडा ला मुर्गा मौसला खस्सी मौसला माछ ला तंग क्या देने छै हमरा फोकट में ओकरा तो मिलते है तो कहतो ने। एक काम कर हमर बात सुन काकी सुन कोना भगेबै ये सुन ना हमर बात बुढ़िया कहीं के कोन सुन एगो हम बात बताबै छियो उ तू ढारस धरबी ना तुरंते लाइन पे आबि जेतौ। कथी देखा दे ना काका तू अहाँ दुनू प्लान बना ले कहि दी कि जे हमरा एते इमरजेंसी भऽ गेल हन जे हम जाइ छी ओतऽ सिमरिया सिमरिया में हमर बहिन रहे है उ गेलै हन तऽ ओकरा इमरजेंसी भऽ गेलै जे हम दुनू प्राणी गेल जे अबै लए आ देखी तू दुनू चलि भी घर से ओकरा देखे वाला कोई होतै नहीं पैसा दिए वाला खुआवे वाला। देखी वो पटपटा के नहीं भागलो घर से तू हमर नाम पे कुत्ता पोस दी। हां एना सुन कहबै कि हमरा छाती में दर्द करी हम जाइ छी बहिन हमरा बजेलक हन पटना में हमर बहिन छै कहलकै या त बेटा के दवाई के देबो हम जाइ छी दुनू गोर। हां एनाहिते बहाना बना अरिया देखा देली तू हमरा बना दिमाग चलत बहाना तू बना के देखी यार नहीं उ भागलो पटपटा के त हमर नाम बदल दिया कहै छै बौआ निकलबे न करै छै नहीं जाइ छै कहै जा रहबे। हां ताहि दुआरे हमरा की कोनो नीक लगै छै थोड़ा सुन कहाँ जाइ छलियै एम्हर जाइ छलियै खेत दिस जो जो कनि हमहूँ आबै छियौ महींस के खुटल नहीं छै बाद में कनि देखने आबै छियौ कोठा देखिए ना तोहू कह जे एकटा धी छ कि जामे छ ए उ सार के मुंह लगेते सार हमरे गरिया दे बाप ना रहो कह एठा रहबे सर हमरे गरिया देते अब धी जमा के मारबे से हेतै से कहत नहीं मारल त नीक नहीं ई बात अच्छी बात जाइ छी बुआ जो ये भेलै व्यवस्था मुर्गा मछली के नहीं भेलै नहीं लेलक बुढ़ा बुढ़िया कत्तो से बुढ़वा बुढ़िया अंत अहों एकदम से हल्ला सी नंबर के लेकिन घट्ठा रहे बुढ़ा बुढ़िया हैं एको अति ओकरा नहीं सोचे सोच विचार नहीं कर को जे धी जमा घर में बैठल है त खाना पीना नीक नीक दिए बना के हां मैं बाबू अंगना में छा आ तू तेने छा कि मैं ये बाबू के पैसा लरै छी ने एकटा बाबू रहे से के पैसा लरै आ नीक नीक चोरा चोरा के खीबै सेव रे समतोला रे अंगूर मंगा मंगा के खिएतै जे देह में ताकत रहतै नहीं खीबै छी से कहू ना कथी तू खीबै छी त बुझि गेलियो मैं बाप के खाली पैसा लर न जइहो त तार बाथर के भात ढेला फुर फुर के खइया घर पर जाके। सुनो न ठीक है इतने गोसाव न मैं यो बाबू बाहरे गेले हन हमरा होइए जे नाही ले कोनो खसी बकरी या चाहे मुर्गा कुछ न कुछ लऽ के तैबे कर मुर्गा खसी बकरी लाबेला जाई तब घर में कुछ तो बनती तरुआ भगरवा सब छनती ना नहीं तो बेसन के कचरी उचरी छनती। हम उहे ला बैठल रही अहों चलि गेली बाबुओ चलि गेली माइयो चलि गेली चलि जाई थाना एलो की बात छै बाबू। हां ल कैलो मुर्गा मुर्गा हां हां ल ल के आबै छी आखै ल बुझा बुढ़वा पहले खरीद के रख देल छले घर में की बुझियो एहन ससुर भगवान सच के दे जा ई कोन बात भेलै बे किया फेके है हां यो पगला गेली हन कि सने गेली हन आब सन कलौ हां आते दिन लक नहीं सन कल छलौ हम बाबू निकल घर से निकल एना सुना बहुत के छ के छ एना सुना बेटी छियो बेटी छ हां सुना ना दाइ फोन केलकै हमरा पटना से की छाती में हमरा दर्द उठ गेल बुझला कहै छै या एतऽ जचा के दवाई के देबो चल अपना आर के सब रहतै अपन नहीं एकरा सबके भेज दै छै घर में ताला मारबै दुनू आदमी चल हां निकल कतऽ जेबै कतऽ नहि जेबै हमरा आर के जाइ छै पटना। हां त कोई बात नहीं पटना जाओ तोरा के निकाल दे घर में ताला मारबै कथी एगो बात ओइ दिन से त हमे नहीं मुंह लगाबै छलियै। हां सहिए न हमर घर वाला कहै छै लोक ससुराल में काला रहै छै आ 6 6 महीना के 6 6 महीना 6 साल रहितो त त एको बेर नै बजती। तू त पुतौ छै आ हम बेटी नै छी। हां त पुतौ अपना घर में जो रही है। अपना घर कतौ होइ छै? साल रही है, ससुर रही है। एतऽ से तू कहै छी जे अपन घर ओतऽ छौ, ओतऽ से हमर साउस कहै छै जे अपना घर जो। हमर घर छै कतऽ से कतऽ? हैया ओकरा ल। हम कुछ नै छै, चटाई ल। हमर घर में चटाई नै लाओ, सामान लिया। आराम करबै चटाई पर। कतौ नै जेबै। सामान ले आ निकल। चल निकल। कतऽ जेबै सामान ल? कतऽ जेबै? घर में ताला मार। हम कतौ नै। देखै छी, देखै छी, देखै छी। गए बाप रे बाप, चाहे एनाहिते करे त भागि जात मेहमान, लेकिन मेहमान जाय वाला गए। कुछो नहीं हम पगलेलियै हन, हम सही छियै। हम नहीं जेबा त नहीं जेबा। नहीं जेबी? नहीं। किया तू नहीं जाइ छी त ओहो हेहरा नहीं जाइ छौ। ए ओ सब बात नहीं सुना के छै। हेहरा जत हम रहबै तत न हमर सिया रहतै। आ एला का एला कर देने छै। हम बाहर जेबै जत घर छौ तत जो। के तो कुछ कह लिया, हम जाय वाला बेटा नहीं छियै, बुझलियै ने? जेना कुत्ता के नंगरी काट के गाड़ि दे ते रहते हमरो नंगरी पर गालल छै। जा निकल, जा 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 जा। देखियो, देखै देखै छै, देखै छै। फेर जमा छी ससुर छी त ससुर जका रहू ने, त पकड़ के जमा छी त जमा जमा जे खा हटाबे त साफ छी त साफ जका। कत हम नहीं जेबै हम। कोई भरि गाल हमरा नीक नहीं कहैया लोग हमरा। नहीं नीक नीक खियाबे त कहबे नहीं करब, त जाइ छै रोड पर जाके हल्ला करबै। चल चल कोढ़िया हल्ला करबै। कत हल्ला करबै? निकाल दूर। हां जाइ छी, मर जबो दुनु प्राणी से हुक दैला नहीं आइबो। नहीं आई है। अरे हुक दैला नहीं आइबे कन दूरा पर। पुतौ नै छै, बेटा नै छै। बेटी जे काज करे ने बेटी जमे सेहो काज नहीं करबै। नहीं करबै। मरतै त कोनो क्रियाक्रम नहीं करबै। मांस खाता। खसी मांस आइ माछ हे हर नहीं त हे हरा नहीं त तंग कए देलक घर में। जबरदस्ती नहीं करतियै। पैसा नहीं है कोठा। अरे एकटा से छोरा से मंगलियै 1000 रुपया, तेहन तेहन गप कहलकौ। अरे तोरे ना जमा छौ। नहीं पूछी की की कहलकौ। पाइ दैला तैयार त जरूर भेलो, लेकिन हे करेजा कटि गेलो। तखने हम कहलियै ना आइ जे हेतै हेतै। आइ हमरो उ कहलक खेत में जे हमर बहिन आबि रहल छै, हमरो अहिना गाम घर में अहिना करबी तू जमा कराय के एकरा ये निकालि देबै। नीक केला, ठीक नीक केला। जो अपना घर में रहिया। माछ चाही, मांस चाही, सब दिन हिनका भात ले निकल। ई जमा केना करतै? हम जमा भेली ना जमा कोई नौकर नहीं बनल। कोई ना बेटी मुर्गा मछली मांगबे खाय ला त नहीं देबै खाय ला। मुंह में हुराइ छी, हुराइ छी। हां देखै छी। चल हे दिया ने सासुर में लोग के कोई मानदान होय। हमरा बाजल छी ससुराल में यहाँ सब भरि गाम में घिना देलह। कखन मानदान है? बुझियो त कथी जका छी? जो बेटी छी। अरे हां त कुकुर छी, कुकुर। देखियो देखियो, जमा के लोग कुत्ता भी लागतै। हैं लोग निकल कुत खा के रहत।